अरे गांव घर के गरीबों सबको मैं ग्रुप लोन देता हूँ। अब पैसा नहीं देता है तो चमड़ा टाइन लेता हूँ, पैसा नहीं देता है तो चमड़ा टाइन लेता हूँ, पैसा नहीं देता है तो। अरे ग्रुप लोन उठाने वक्त में उठा लेता है और घर में जाके गुद्दी मार देता है। जब समय आता है सधाने का, पैसा भरने का, तब क्या करता है तो नैहर सासुर करने लगता है। किसी आदमी तो दिल्ली पंजाब चल जाता है भाई के। और ये नहीं सोचता है कि ग्रुप लोन जो देता है इतना बुर्बक नहीं रहता है क्या? Yes sir. बने घिउरा के तरकारी पहिर का नहिरा वाला साड़ी, बने घिउरा के तरकारी पहिर का नहिरा वाला साड़ी, सैया खोट गेलै बिहार के राजधानी पटना, हो सैया खोट गेलै बिहार के राजधानी पटना, हमरा पर उ ध्यान न देतै कहियो करबै घटना, हमरा पर उ ध्यान न देतै कहियो करबै घटना। बज्जर खसो मर्दवा सब जे मौगी पर ध्यान न देतै मौगी सब की करतै? मुलुर मुलुर मुंह तकैत रहै सब दिना। ओन्ना के कहलियै मनसा के कि गाँवे घर में कोनो काम कर लिया तो नहीं पटने में खटब। हम कहलियै कोई बात नहीं राजा जी, अगर पटने में खटै छी तऽ खटू, लेकिन कम से कम संडे के अंडे लऽ कऽ चलि आयल करब। तो कहे टाइमे नहीं मिलता है, टाइमे नहीं। एहने एहने मर्दवा जे मौगी पर ध्यान नहीं दै है तो मौगी सब भागि जाय दोसर मर्दवा के साथे। की करतै? एक तऽ ई मनसा वाला टेंशन आ दूसरा ग्रुप लोन के टेंशन। कहत जहिया से ग्रुप उठौने छी तहिया से हमरा टेंशन हरदम बनल रहै है, खाइत पियैत सुतैत बैठैत उठैत हरदम रहै है ग्रुप के टेंशन। लगैत रहै के ना कखन तो रहैत रहै छी कि कोई झपट्टा मारि दे हमरा पकड़ि लेला कि ग्रुप लोन दीजिए, ग्रुप लोन दीजिए, तेना बुझाइत रहै है। जाइ छी खाना पीना चढ़बऽ के छै, गेदैया गेदैया की खाना पीना बनायब? कतबो नीकसँ खाना पीना बना लै छी तऽ देहमे नहि लगै है, केना के लगतै? कियाकि ग्रुप के चिंता रहैया, हरदम चिंता रहैया कि केम्हरोसँ आबि कऽ ही नहि कहै कि घर पे है जी ग्रुप लोन दीजिए। घर में हाँ जी ग्रुप लोन का पैसा दीजिए। अरे सर घर में कैसे रहेगा? घर में देखते नहीं है ताला लगा हुआ है। ताला लगा है? जी सर। अरे वाह, हम तो ऊपर देखबे नहीं किए, हम तो नीचा देख रहे हैं। तू कहा तब ना हम देखे हैं ताला लगा है। बुझिए, अरे जिस जिस दिन आते हैं ये मौगी होता पैसा मांगने के लिए तब घर में ताला मार के भाग जाता है। बुझिए था कितना खेलाकड़ी मौगी हो गया। अरे कोई बात नहीं, कोई बात नहीं, मौगी खेलाकड़ी हो गया तो क्या हो गया? अरे सरो आज खेलाकड़ी हो जाएगा। देखते हैं बोर्ड बना के आने हैं। जी सर। अरे काटी मारो। जी सर। काटी ठोको यहाँ पे। नहीं है। हाँ काटी ठोक के सोजे इसको टांग। जी सर। अरे ठोको ना काटी, पहले पकड़िए बोतल। लाइए लाइए काटी ठोको। इस बोर्ड पर देखता है ना क्या लिखा है कि यह घर बिक्री के हैं। नहीं है। चलिए ठोकिए ठोकिए। ठोक दिए। और दो चार को गाहक का बजा के लाइए और इस घर को बेच के अपना पैसा वसूल लेंगे क्या? जी सर। चलो चलो आगे चलते हैं, आगे देखते हैं। घिउरा के तरकारी पहिर का नहिरा वाला साड़ी, बने घिउरा। हाँ गए यह घर बिक्री का है। हाँ माय गे my, ये घर बिक्री क्या? बुझा हम तो अपन घर बेचबे नहीं करबे। ये बोट के टैंग देलकै गदैया गदैया के केकरा आती उठलै गए गे, केकरा बाजार खसलै आ केकरा लकवा धरकै जे हमर घर बिक्री के है कहि देलकै। घर हमर हमर सिया के आ दोसर बेचे के बोट टैंग देलकै। आ हमरा मन में एबे नहीं केल कि घर हम बेचब आ से टैंग देलकै हमरा घर में बोर्ड कि ये घर बिक्री का है। झंटबै बारहन सब हमर घर बेचत। एकरो तो निकल निकल बजर खसुआ कहि के के टंग लगत आ बजर खसा दू कोरी फुटतो रे कटीबा सब जे टंग लगत एकरा ठीक नहीं होतौ, लकबा धले तो बजर खसतौ कहत। आय हमर सिया के जे मालूम पड़तै त ओतै से 10 गो गाड़ि देतै गदैया गदैया रे। यहाँ थी केकरा उठलो ग रे? आय बजर खसुआ टटीबा सब के हमरा घर में छल बिक्री के बोर्ड टांग देने। कह ताला मार के जाइ छी एहि दुआरे किया कि अंगना घर में से चोरबा चोरनिया सब कुछो कुछो चोरा लेत रहै है। हां से देख के दुन के दुन टांग देने छल। आय हमरा त बुझ पर है दोसर तेसर के अयतै, ई बगले वाला के काज छै। हां और हमरा घर के बगल में ई झुना ललवा के घर है, यहाँ टंगने होत, ई यहाँ टंगने होत। हमरा घर में टंगवा तोरा छोड़ देब। ले ले ले, अब टंग हमरा घर में टंग। अब तोरा घर में यहाँ बोर्ड हम टांग देलियो, अब कोई देखते तो बुझते तोहर घर बिक्री के। अब बोली लगबे ला चल लेते, बड़ी मजा आयते तखनी में झुना ललवा के मुंह देख में बड़ मजा आयते। जाइते हमरा। ए मछली, ए मछली, ए मछली वाला। हाँ हाँ झुनालाल भाई, क्या कौन मछली सब छ? अरे हूँ मछली है, लेहू छ। हाँ। हमरा कन्या के ने हाँ। उठे बैसे में बड़ दिक्कत होइ छै, मछली खेते एकदम फुटतगर भ जेतै काम सब करै। एकदम मछली खाएगा तो एकदम ताकत बन जाएगा। रेहू मछली है। देखियो मछली के दाता के सुंदर मछली छै ने सुंदर? हां, ये बड़ सुंदर लागै छै। देखियो कते कते गो छै। इहा माछ ने खाइ छियै? हां हां, इहा माछ लेबै। हां, इहा माछ लेबै हम। अच्छा, केना रेट छै? 320 रुपये छै। ए कम करा? नहीं, कम नहीं है, अपने रेट फिक्स राख जाते। हां तो जाओ 10 टका कम दऽ देबै के। इएह माछ दऽ दू? हां, इएह माछ लैके छै। कते लेबै? दुइये प्राणी छियै, 1 किलो हमरा चाही माछ। ठीक, 1 किलो दऽ दे। 1 किलो है ना? हां, 1 किलो छै। तना जोखै छ एकदम चानी के तरह जेतै। देखै छियै केना जोखै छै? देख रहा है, देख रहा है जी सर। ग्रुप का पैसा भरता नहीं है, अब मछली यहाँ पे बैठ के खरीदता है। है झुनालाल, जल्दी नहीं तो भाग। है झुनालाल, पकड़ो पकड़ो। है क्या समझ लिया है तू? क्या समझ लिया है? ग्रुप लोन उठा के घर में हम नहीं चाहते हैं ग्रुप लोन, हम उठाए हैं। अरे तू नहीं उठाया तो तुम्हारा बहू उठाया है ना रे। हमको क्या, मेरा स्टाफ सब आता है, मेरा स्टाफ सबका तू सब भगा देता है गरिया के। तो भगा नहीं देंगे, जबरदस्ती घुस जाना घर। एक बार नहाते वक्त में घुस गया घर तो क्या घुसेगा घर? जाएगा नहीं, है फ्री में जाता है, चंदा मांगने जाता है सरस्वती पूजा के, जया पैसा भगा। हमको दरबार नहाएगा घर में अति किचन पर तो क्या घर में घुसा? खबर जाते ना ये बच्चे गए लबर लबर मत काट देते होते इसे, बुझले। लबर लबर मत बजिए। ओ झुनालाल भाई, माछ नहीं लेबै? आई नहीं लेबै माछ, चल जाओ। हां के रहे हइए ने, आ झूठो के ई सब हमरा हर माछ कह दैया। सर तू खेबे मछली? आइ तोरा कह दै छियो हम मछली। आइ के बाद दोबारा नहीं रोकब। ए मछली पानी ग्रुप लोन वाला पानी देबी, मर जाएगा बन जाएगा। कौन उठाने वक्त में सर पैसा दीजिए, मेरा बहुत बीमार है, ये करेंगे ऑपरेशन करवाएंगे, फला करवाएंगे। और जब पैसा उठा कर घर में सधाने वक्त, सधाने का समय आता है तो ये मार से हम पैसा दे सर। तो काहे न देते हैं? 3 महीना से मेरा स्टाफ सब आता है, घूम घूम के चला जाता है। क्या समझ लिया है यार? की कहै छी सर, मजबूरी भ गेल तै द्वारा पैसा नहीं दऽ पेलु सर। क्या मजबूरी हो गया है? माछ मांस खाने में होता है, ग्रुप लोन सदाइएगा तो मजबूरी हो जाता है। लपड़ लपड़ ज्यादा नहीं बचिए, चोर मार कर लेता है ग्रुप वाला लोन उठा के। और पैसा सदाने का समय आता है तो नहीं यहाँ सासू करने लगता है। तो मौगी गए जल्दी निकाल ले गए, नहीं निकाल तो भोग निकल जात गए मौगी। सर किरान मंगा के इसका घर के ढहवा दे। हाँ हाँ ढहवा दो। नहीं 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 सर, नहीं सर, घर के नहीं ढहवा, हम सब कतार होबे सर। अरे जहाँ रहना है तहाँ रहो, उससे कोनो मतलब नहीं है। अरे हम घर बेच के अपना पैसा वसूल लेंगे। कितना दिन का मोहलत दे तुमको? 1 महीना का सर। बट 1 महीना का मोहलत नहीं देंगे, 24 घंटा का मोहलत देते हैं तुम्हारे मुंह कान देख के। अब तुम्हारे के हम इसीलिए छोड़ते हैं, तुम हमरे एतेता है इसीलिए छोड़ देते हैं, नहीं तो का हम जब्बा कर देते हैं। अरे भुटिया मोगी, कान खोल कर सुन लो, कान खोल कर सुन लो, तुम 24 घंटा के अंदर पैसा अगर नहीं दिया तो के दुर्गा पूजा में बलि चढ़वा देंगे दुर्गा माता की। नहीं सर, नहीं सर, समझ लीजिए। बात करता है। चलो रे पोको, चलो। तू खाली करे छे लाल ले ग्रुप वाला लाल ले। अब देखे ना बोका कत से दाबी से अब मार की बजा बना आय की करबे सब तोरा करब की ने बजाब सब के देख लिए ले सब के सब तू सब के तक सीख बजे छी ओ काज सब हो रे के अब बाकी ने कत से 24 घंटा में चलो ना कतू देखबे तन की करबे कतू देखबे मौगिया भरना धो देबे। चल त चल। आ ताहिके बाद देबै, चल। एकरा का बाबू बैठ जाइ छी। सोचलो जे मछली खरीद कऽ आइ खायब, आ से कत्ता से लोन वाला चलल बाजार खसौना से मछलियो ने भोग भेल। बुझक तऽ हमरा मछली ला अथी मन लगले रहि गेल। बजार खसे तरुआ तरा तारे मन हर तारे, तरुआ तरा तारे मन हर तारे, ना जाने क्यों सैया के याद आता रे, ना जाने क्यों सैया के याद आता रे। ये दाई के कते याद आबे हुनकर, लेकिन बज्जर खसो एहन स्या के जे कि कनिको याद नहीं आबै छियै। आय कह त एहन स्या के रहने नहीं रहने की फर्क पड़े वाला छै। आय धन ग्रुप जे ग्रुप के भरोसा पे जी रहल छी। एक बेर 30,000 वाला उठौने रही तो कहुना कहुना के त सधा लेली, बकरी बेच क सबटा बकरी के बेच देलियै के जते घास भूसा करे ले त उ सद गेलै। आ तू तब उठौली जाके हम 60,000 वाला 60,000 देलकै। तहिया से इएह लऽ कऽ छहर महर कर रहल छी, कर रहल छी धन ग्रुप जे ओहि लऽ कऽ जी रहल छी। लेकिन के दैया के छहर महर तऽ केलहुँ, आब डरो हमरा लगैया कियाकि सुनै छियै गाँव गाँव घरमे जे मर्दबा आबै ग्रुप वाला ग्रुप मांगै ले आ नहि दै मौगी सब तऽ गरिएबो करे, कहाना मारबो पीटबो करे है। आ हमरा तऽ 3 महीना भऽ गेलै, 3 महीना से कुछो नहि देने छियै। एहन नहि होय कि हमरो घरे आबे आ हमरो गरियाबे। एहिसँ पहिले कि हमरो घरे आबे ओकरा चक्करमे कथी ओकरा इंतजारमे हम रहबै अंगनामे बैसल। अंगनामे किया बैसबै, कते नीक दालि भात तरुआ बनेलहुँ हन खा लै छियै आ जाकऽ खा कऽ आ जाकऽ आरामसँ कतौ ये एहन जगह ने नुका रहबै, एहन जगह ने नुका रहबै कि ग्रुप वाला के बाप तऽ की दादो ने ढूंढि पेतै। यह घर बिक्री का है, देखै छियै के पुर्जा छापि देलक हन एहि पर। ई घर बिक्री के है। ते देखै ने जे पुर्जा के केकरा लखबा मार देलकै, ऐ, केकरा बाप तकरा के लुल्लू नहि धऽ लेतै, बुझलकै, ओकर बाप के धऽ हे जा नहि चलि जेतै। देखियौ तऽ ऐ, केकरा घर के बिक्री कऽ के देलकै। हनिया से हमरा घर पर ओकरा फाड़बो के हटाउ। एकरा निकाल के ओने से फेंको। हाँ। ओने फेंको। फेंकू। हमर घर किया बिक्री हाँ, कऽ हमर देलकै? घर ओ लखबा बिक्री के घर है, घर। ओकर घर ने किया बिक्री ओकर कऽ देलकै? लखबा धोलै, लुल्ली धोलै। हेयौ हमरा तऽ टेंशन लागल है, लोन वाला जे कहने छलै 24 घंटा में पाइ दै के लेल तऽ कतऽ से देबै यौ? से सोचबै ने से कतऽ से देबै, से लो तऽ लए लियै। लऽ के हमे खा गेलियै कि घरो में खर्चा भेलै? आँय खर्चा तऽ अहाँ नहि केलियै, हमरा पूछि के केलियै कतौ? आँय बुझियौ। कखनो गहना गहरबा लै छलियै, किछो करै छलियै आ मार्केटो चलि जाइ छलियै। खैनी के पाइ के लै छलै, बीड़ी के पाइ के लै छलै आ चाउर के पाइ के लै छलै, हमे लै छलियै। सब चीज हमही पेट में खाइ छलियै की? चाय पियला ने पाइ लै छलियै, रोजक रोज जे पैसा लऽ छलियै चाय पियला चौक पर आ बिस्कुट डुबा डुबा के जे खाइ छलियै। और हम कमा के दै छलहुँ से पाइ की करै छलियै? सब चीज इएह ग्रुपिया वाला दऽ दै छलियै हमरा। तऽ कमाइ दै छलियै, कतऽ कमाइ छलियै अहाँ? कतऽ नहि कमाइ छलियै, आ भरियौ ने कतऽ से भरबै तऽ आब तऽ कतऽ से आब भरल से? अहाँ नहि आनबै से? हम कतऽ नहि आनब, हम हमरा के नहि आयत। बुझक माने हमही लेबै तऽ हमही फाँसी। हाँ अहाँके फाँसी पड़त, अहाँ कानी तऽ हम बेजती होइ छी आ मारि खाइ छी। आय बुझक तऽ हम नहि मारबै। आब की करबै से सोचू, की करबै? अरे हम कथी सोचबै, सोचियो ने किछु अहाँ। एना करू किछु दिन लए अहींके नैहरे मे रहै छी। हाय हमरा नैहरा मे जेबै? हाँ। बुझक हमर नैहरा मे तऽ हमर बाप अपने लोन लेने छै कर, बुझलियै ना, तऽ ओतऽ केना जेबै? अच्छा अहाँके बहिन नेपाल में रहि जा ने? हाँ। तऽ नेपाले में रहब अपनो सब। बज्जर खसे नेपाल में केना जेबै, बाढ़ि आयल छै से ना भसिया जेबै तब की करबै? बाढ़ि आयल छै? हाँ। तब के समझ नहि आबैया हमरा। एक गिलास पानि तऽ लाउ तऽ। हलिए हलिए पानि पी लिअ। आये हाँ। ड्राम में कथी छै? एहिमे कहाँ कुछ छै, गेहूं छलै सैध गेलै। एगो काज करू, हाँ। इएह ड्राम में दुनू आदमी लुका रहै छी। ड्राम में गेदा गेदा ओहिमे केना लुका रहबै? की करबै, नहि रुकेबै तऽ लोन वाला आयत, हाँ। गारि बाजि तऽ खूब देत गारि। हाँ। कि नहि देत? तमे टाइम लेने छियै। हाँ। तऽ कोनो उपाय करबै ने बचै ले? हाँ। कि नहि करबै? हाँ, तऽ इएह में ठीक रह। ठीक छै, ठीक छै। आ तो हटा के आ के के फैल के देखी दुनू गोरा ऐठी जेबै। हाँ ठीक छै तऽ। हपते हपते रसते रसते चलते चलते थक गया, हपते हपते रसते रसते चलते चलते थक गया, ग्रुप लोन का पैसा दिया था ग्रुप लोन का पैसा दिया था, असुलते असुलते थक गया, हपते हपते रसते रसते चलते चलते थक गया। रे बउआ झामलाल। हाँ गुरुजी। कहलियो खा पी के आयल छ ना? खा पी के तो नहीं आयल छे गुरुजी। खा पी के नहीं आयल छ ना? से किया? पेट खराब भ गेले हन। पेट खराब भ गेल? हाँ। अरे बहिन ये ने ये ने बोतल बोतल। अरे अरे गुरुजी गुरुजी की भेलो? चिरक गेला। चुरक गया? हाँ। तोरी भाई तुम इस काम में नहीं सक्सेस लोगे, सक्सेस नहीं लोगे। तुम उठो उठो, इलेक्ट्रॉनिक पाउडर लेके दुकान से, हाँ, अब गिलास में डाल के पानी में, हाँ, आप पी जाना। जाओ जाओ। अरे खा पी के इस काम में खा पी के बुलंद रहना है। अरे जाते हैं पैसा सुनने के लिए, है? क्या ठिकाना है, मैरो पीट हो सकता है। ऐसे लूज रहोगे, गैर भूबियाता रहेगा तो कोई धुन देगा तोरा रे। है सर पेट खराब हो जाता है ना। अरे पेट खराब हो जाता है तो जाओ जाओ काम पर से, यहाँ से जाओ। क्या तुम सकोगे यहाँ से, क्या सकोगे? है? बात करता है। जब भुबियाना बंद हो जाए, कठिन होगा तब आना, नहीं तो ना नहीं आना। बात करता है बुझिए था। एक तो देखिए था मौगी सब गांव घर के कैसा कैसा है, ग्रुप लोन ले लेता है, है? अब पैसे देना के नाम, पैसा देने के नामे नहीं लेता है, है? और दौड़ाता रहता है। जिस समय इस कंपनी में ज्वाइनिंग किए उस समय मेरा जूता का सोल इतना बड़ा बड़ा था, अब देखिए अब खिया के कितना भूर हो गया, है? भूर हो गया जूता में। क्या कर सकते हैं? अरे दौड़ाता है मौगी सब, आप पैसा देवे नहीं करता है। लेकिन आज भी हम पावर में हैं, आज जाते हैं। अगर देगा पैसा तो ठीक है, और नहीं देगा तो आज एकदम तोड़ फाड़ कर देना है, तोड़ फाड़ कर देना है। कते नीक से खाना पीना बनैलु हन, दालि भात आलू के चोखा तरुआ भिंडी के कदीमा पात के सब कथू के तरुआ बनैलु हन, कते नीक लगै छै। आ देखा त कम चट पकड़ ले त सब बढ़िया जका खाइ ले छी। गदोइया गदोइया गया तो बैठ के नहीं खेबे, नहीं तो कौन ठीक। अगर ग्रुप वाला सर चलते तो हमरा खाओ न देत आ भोग कर देत। आय औना सुनने रहिए हम ई झुना लालबा आ भुटिया जे ओकर कन्या हन से मछली खरीदत रहे बेचारा, ओकरा खरीदाओ न देलकै, ओतऽ से भगा देलकै। कहत भोग भेल मछली। तहिना कहूँ ओते मेहनत से खाना पीना बनैली ग, अते टेस्टी आ हमरा नहीं भोग होत। ऐसा नीक चलि जाइ छी दोसर जगह जाके खाइ छी। कतऽ जाओ कतऽ जाओ, अरे हाँ जाओ कतऽ। सब कुछ ठिकाना तो लगा ले, चार पर में चादर तकिया सब कुछ धोइ ले त खानो जाइ छी ओते बैठ के खेबै, ओते आराम से सुति रहबै। तब न भेलै बात, ई न भेलै होशियारी वाला बात। आहा जाइ छी ऊपरे में बैस के खेबै, हम आराम से रहबै, कोई नहीं हमरा दिक्कत करते, कोई नहीं डिस्टर्ब करते। अब बहु पोता कतबो ग्रुप वाला अब आ कोई अब कतबो जे बाप बाप कर लेतै त हम मिले वाली छियै। नीचे में रहबै तब न मिलता है, अते दूर तक कोई सोचो न सके। हाँ आहा ना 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 आब नहीं जेबै नीचे हम नहीं गिर, किया कि अते खा ले छियै। अब पानि पी लेबै, आ चादर तकिया है बिछा लेबै, हाँ आराम से सुतबै। आहा कत नीक लगे खाना खाए, बाप रे बाप। लेकिन जे बात है कतबो नीक खाना पीना बना लै छियै आ माथा में जे कुछ के टेंशन रहे है तो ज्यादा नहीं खियाई है। एक मिसिया खेली कि मन भरि गेल, भूखे नहीं लागल। तहिना ई ग्रुप तो हमर जान मारने है, ग्रुप नहीं उठेने छी कि काल उठेने छी, हरदम माथा में टेंशन रहे है। कोई बात नहीं, खायब नहीं तो जियब केना, नहीं खायब तो मरिए जायब हम। तो कहुना कहुना के घोटि घोटि के अपन खा रहल छी। डरो होय हा कि चल नहीं अबे। हे भगवान कौन पाप केली जे हम ग्रुप लोन उठेली, आ से ग्रुप लोन वाला के डर से हम कोठी में नुकायल छी। गई मौगी के कोने छलो लोन उठबै ला ग्रुप वाला? अरे मनसा त लोन उठा के हम अपने खा गेली कि तोहो खेली ना? हमहु खेलिए, हमरे पूछ के तू ले छी क्या ना खेलू क्या पड़े छौ? दोनों आदमी खेली त दोनों ना नुकेबै कि एके गो नुकेबै? हे मौगी हां पेशाब करो। हे मनसा कहि के बाहर कहाँ जेबही पेशाब करबी त लोन वाला जेतौ तब पकड़ लेतौ तब की करबही तो इहे ने भऽ जेतै पैसा तब की करबै हां मुँह तो इहा में लेकिन बाहर नहीं जाय देबो तोरा न त पकड़ के थूर देतौ ग्रुप वाला के चक्कर में सब चीज हो गो मुँह तो इहे में डरामे में हमरा कोनो हो मनसा इहा में कर लेकिन बाहर तोरा नहीं निकले देबो बुझली कि नहीं रे बाप एहन हम नहि देखलू लै बेबे तऽ लऽ लै छी अखन छुपकल फिरै छी अरे मनसा चुपचाप बैठ ना घूमे रहना ना तो सुन तो बाहर से तार के थूर देतौ इहा में हे बजरंगबली हमको ऐसा शक्ति दीजिए कि दुश्मनों सबके पापियों सबके नाश कर सकूं। मेरा गुड मॉर्निंग फाइनेंस से पैसा उठा लिया है, घर में गुप्ती मारा है। अरे वाह, केबाड़ी में तो ताला लगा था, अखन ताला खुजा है। यहाँ पे हम बोर्डो टांगे थे, लिखा था वही बोर्ड में कि यह घर बिक्री के है। आ देखो ताला, इसका मतलब तोड़ के अंदर गया है, तोड़ के गया है, बोर्ड के सोजे नोच के फेंक दिया है कहीं पे। बुझिए तो। अरे बा ये क्या है? ये तो भिंडी के डांटी है। बुझिए, ओहो ये भिंडी के डांटी, ये तो ताजा है। इसका मतलब है ये फोफी देवी ने भिंडी के तरकारी बना के खाई होगी, है, और वो भी ताजा ताजा है, तो इसका मतलब अब ये बनाए होंगे, है, घरे में होगा, घरे में होगा। अब गुब्दी मार के हमरा खुद जाना पड़ेगा और सोझे अटैक करेंगे हम, डायरेक्ट अटैक करेंगे। अंगना में तो नहीं है, कहीं कहीं नहीं दिखाई दे रहा है। अंगना में कहाँ है? गई म्या ही गुरु वाला सर तो अंगना में आबि गेल है। गे तैया नुका के रह दे, नुका के रह दे, देख लेते तो फिर की होता है। घर में होगी, घर में होगी। अखन हम देखते। अरे वाह, तब बाहर से कुंडी लगा है। बुझिए घरों में कोई नहीं है, बुझिए चौकियों तौर में कोई नहीं है। भिंडी का भुजिया जब बनाया है तो चूल्हा जरूर पजारा होगा, है। चूल्हा का चेक करने दी, चूल्हा का चेक करने दी। पूरी बही पूरा धीपा था चूल्हा, पूरा धीपा था। जैसा ही चूल्हा का हम छुए कि एकदम आग मारा हमको, है, बुझे था। आए हाथों पक गया, फोका लग जाएगा, है। पजारा जी हो सब बढ़िया हो, हमर सीआईडी करबे, हमर बढ़िया हो। पक झरक जो झरक। चूल्हा पजारा है, तरकारी बनाया होगा तो जरूर भात बनाया होगा, जरूर भात बनाया होगा। देखा देखा, है, मौगी सब तरुआ छान छान के खाता है। ग्रुप वाला का पैसा देगा तो काल में हेबे नहीं आए। अब आपका यलुआ तरुआ छानने कला में पैसा रहता है, है? तरुआ तो नहीं खाए। बजर खसुआ तरुआ खाइब नहीं, तोहर पैसा के कोनो अपन से कमेल के खाइ छी। टट्टी कहीं के नहीं तन आ केना खा गेलै तरुआ, मुंह में घाव ने भ जेतै एकरा, हैं बजर खसु ना। देखिए देखिए दाल यहाँ पे है, एकदम पत्ता लो के एकदम छोका है, भातो है। अरे वाह, भातो है, देखते हैं एकदम गर्मा गर्म भात सब है। आज हम भी नहीं जाएंगे, आज यहीं पे खाएंगे और यहीं पे धरनिया दो के रहेंगे, यहीं पे धरनिया दो के रहेंगे। क्या पूछता है, है? मौगी सब बड़ चलाक हो गया आजकल के, मौगी सब बड़ चलाक, मर्दाबा सबका पूछता है बुर्बक है, बुर्बक है। आज यहीं पे खाएंगे, यहीं पे धरनिया देंगे, और जब आएगा ना तब हम उससे पैसा असूल लेंगे, असूल लेंगे। गे दहिया ही की केलकै मर्दाबा, बुझ ई ग्रुप वाला सर तो हमर अंगने में बैस गेलै। बाप रे, हम कखिया तक कहिया तक एनाहिते तू ई बिलाइ वाला जिंदगी बिताबैत रह, बिलाइ वाला जिंदगी। आँय जहिना बिलाइ कुत्ता के डर से भागल फिरैत रहै छै, तहिना हम हे ग्रुप वाला के डर से नुकायल फिरै छी, भागल फिरै छी। आँय ई रोज में ठेका रहल छी हम, कोन दिन देखऽ पड़ै। हे भगवान, हे देवा, एकरा उठा ला, उठा ला एकरा एहि धरती के बोझ के। नहीं, हम समझ गए सबटा बात, सबटा बात समझ गए। अरे तू सब देखता होगा अगल बगल से जब तक गुरु वाला रहेगा तब तक नहीं आएगा अंगना में। जखन हम एम्हर आम्हर हो जाएंगे तो जरूर आएगा अंगना में, जरूर आएगा। ग्रुप वाला सबके इतना मूर्ख समझ लिया है, इतना मूर्ख समझ लिया है मोगी सब कि सोचता है कि गुरु वाला सबके चरा देंगे। ये नहीं सोचता है कि भगवान सबका 2 गो आंख देता है, हमको 3 गो आंख है। 3 गो आँख है तब ना हमको सीआईडी वाला फोन किया था आ कहा था सीआईडी में रहिए। और लोग सब समझता नहीं है, समझता नहीं है। झूना लाल का अंगना चेक करते हैं, झूना लाल कहाँ है, उससे तो पैसा लेबे करेंगे क्योंकि 24 घंटा का मोहलत दिए थे और 24 घंटा पूर गया है, इससे पता है। झूना लाल है, झूना लाल, झूना लाल, देखते हैं देखते हैं, घर में नहीं है कोई। झूना लाल खोज लीजिए, झूना लाल घरों में नहीं है, घरों में नहीं है। देखो कैसा लोग सब हो गया है, जब पैसा लेने के लिए आते हैं तब घर छोड़ छोड़ कर भाग जाता है। लेकिन हम ही पूर्वक नहीं है, हम हूँ अत बैठ के आए गरोसिया देंगे, जब तक पैसा आज लेंगे नहीं तब तक जाएंगे नहीं। क्या समझ लिया है, बैसे रहे यहीं पे बैसेंगे और देखते हैं कब आता है ये सब। चुपचाप मुँह तो एनहे की करबे हमरे मुतबा। हां एबरे मुँह तो लेकिन बाहर नहीं जात बने तब पकड़ा जेबे त ठीक छै हमरे मुँह त लै छै। अब बिछाबा खटिया आजी हेबे पहोई हो बिछाबा खटिया। आई ई पानी कहां से आ गया बुझिया। ये तो मुतैन महक रहा है, जब मैं मुतबे नहीं किया तो ये मुतास कहाँ से आया, कहाँ से आया देखते हैं। यानी कि कोई न कोई तो जरूर है यहाँ पे, है तब आया यहाँ से। ओ यही भुरकी है जहाँ से मुतास आया है, देखते हैं जरूर कोई न कोई है अंदर में। ये मन सारा बन जाता 9 घंटे से मुत रहल छै, ये भेल यौ मौगी भ जाता तुरंत की छै की छै की तुरंत पैसा खूब हो जाय छै। मुत तरह बनाइते बाप रे बाप, साला कैसे चौं चौं कर रहा है, जना लगता है। बुझिया बुझिया मुँह पर मुँह दिया मुझको, मुँह पर मुँह दिया। आई क्या है क्या है डरा में जब मुँह पर मुँह दिया। आई बुझिया बुझिया, आई ये करती है लाशरम होता है अफसर के मुँह पर मुँह दिया। आई ओकरा मुँह पर हम मुतेंगे यार। अरे तोरी बहनी या देखिए देखिए मर्दाबा मौगी के गुब्दे मारा है, हमरा मुंह पर मुंह दिया भुरकी दा के। पहले निकाल निकालिए बाहर। सॉरी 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 जैसा ही तुम हमको मुता है वैसा ही मुंह पर हम तुमको मुतेंगे, हम मुतेंगे, हम अपने बाप से मुतवाएंगे, हम अपना दादा से मुतवाएंगे, हम पूरे गांव से मुतवाएंगे तुम्हारे मुंह पे। क्या समझ लिया रे, क्या समझ लिया। देखो देखो पा दिया ना, पा दिया ना, ये क्या अथी में तुम पा दिया है। अगर तू गुस्सा लग जाता तब हगे देता, तू हगे देता। ग्रुप लोन उठा लेता है, अब पैसा देने के वक्त में कोठी दोग में घुस जाता है। सर सर ये मर्दाबा कहल के छल नुका रहल सर। हाँ तो मर्दाबा कहा तो वही मर्दाबा का छोड़ो, अब तुम चलो हमारे साथ, हमारे साथ चलो सर। अगला कत्ता लॉज में सर। अरे ग्रुप लोन के चक्कर में तुम्हारा बहु पड़ गया भरना, भरना पड़ गया। जब पैसा नहीं सधाओगे तो क्या होगा, यही हाल होगा ना। चल भूटिया मुगी चल सर, तुम हमारा बहु सर हम जा रहे हैं पुलिस स्टेशन। हाँ बजा के आने हैं दरोगा के, दरोगा के आने चाहे ककरो आनो बजा के, हमको किसी से डर नहीं होता है। अरे पैसा दिया है तुमको, हम फ्री में नहीं लेते हैं। तो फंसा देंगे, इज्जत लूट रहे हमको परिवार के। हाँ? नहीं फंसा देंगे तो जा तुमको जो करना हो जो करना होगा सो कर दो, हम कुछ नहीं जानेंगे सर। हम से ना के सर। अरे तुम्हारा स्या आज से हम है, हमको स्या कहना। तुम चलो सर, छोड़ देना। क्या समझ लिया गे मौगी साहब। आओ आओ, यो मौगी बहुत परेशान किया है हमको, इसको भी हम ले जाएंगे उठा के। है एक साथ आप दो दो को बहू के हम संभालेंगे आराम से। है एगो भुटिया रहेगा एगो पचफिटिया रहेगा। गेदैया गेदैया आइ नहीं लगे कि हम बचब। ई ग्रुप वाला सर जे आन दिन अबै छलै तऽ ताहि खेर के नहि जे मिलै छलै तऽ चलि जाइ छलै हन, लेकिन आइ तऽ ई तेरहो नतीजा लगा देने। बुझ चुनमुनिया बहिन के पकड़ के लऽ के जा रहल है, ओहो बेचारी ग्रुप लेने छलै ना, ओकरा पकड़ के लऽ के जाइ है। हमरे अंगना दिसन आबऽ के प्लान है गे मैं गई, हम की करू। नहीं नहीं उतरबे, नहीं उतरबे, नहीं उतरबे, नहीं तऽ हमरो पकड़ के लऽ के जात, लऽ के जात हमरो पकड़ के ओहि पर के सुति रहै छी। चलो अरे कैसे छोड़ देंगे तुमको। हाँ तुम्हारे जैसे ही हो मौगी तो नुकाया घूरता है हर हमेशा, जब भी आते हैं तब भी अंगना में नहीं रहता है, कता न कता नुका जाता है। हाँ? लेकिन आज उसको भी पकड़ के ले जाएंगे, यहीं पे बैठेंगे, उसको भी पकड़ के ले जाएंगे। ये तो छता अभी नहीं था, ये कहाँ से गिरा? हमरा बुझाई दे रहा है 4 में से गिरा होगा, लेकिन रहने दीजिए, कोई बात नहीं। उसको मौगी के खाली हमको पता चल जाए कहाँ है, तकर बाद तो हम छोड़बे नहीं करेंगे। वैसा ही जैसे तुमको हम पकड़ के ले जा रहे हैं, वैसा ही उसको भी पकड़ के ले जाएंगे। हाँ, अब दोनों के अपना बहू बना के रखेंगे, एगो रहेगा भुटिया, एगो रहेगा पथफिटिया, बढ़िया रहेगा। अब दोनों बगल से दू गोरा सेवा करेगा तो मजा आएगा हमको। अरे तोर बहिन, पानी कहाँ से गिरा? पानी कहाँ से गिरा? अखन तो मेघो नहीं लगा है जो बरसेगा बारिश। ये आसमान से गिरा कि धरती फाट के गिरा पाए? धरती फाट के गिरा गया तो इतना दूर में रहेगा। ये लग रहा है ऊपर से गिरा, ऊपर से, ऊपर में कोई है क्या? अरे तोरी बहनी, या देखिए गए गए करती मगी। आए उतर, उतरो तुम यहाँ पे। हम क्या उतर जाए? हाय, तुम उतरता है कि नहीं? ना ना ना। तुम उतरता है कि नहीं? सीढ़ी कहाँ है? सीढ़ी कहाँ है? क्या अखन क्या तुम उतरता है कि नहीं? अखन क्या नहीं तो चाहे तो पाती पाती दाग, पाती पाती दाग। ऊपर में केना चढ़ गेलै ऊ? ऊपर में चढ़ हमें तो पकड़ा गेल छै नीचा में। हाय हाय मौगी, तुम उतरेगा कि नहीं? सर नहीं तो हम चढ़ जाएंगे अखन क्या हम। यो सर घिरा तोड़े ऐसे करी, घिरा तोड़ले से त उतरबै। हाय, 1.5 महीना से तुम घिरे तोड़, हाय 1.5 महीना से घिरे। यो सर, यो किया हमर जान के पीछे हम पड़ल छिए? हाय, जान के पीछे हम पड़े हैं। उतरेगा कि नहीं? नहीं तो हम गिरा चढ़ जाएंगे। उतरै छी, उतरै छी, उतरै छी। तुमको 1.5 महीना से घिरा नहीं टूट रहा है, घिरा नहीं टूट रहा है। हाय, अरे हम तो 5 मिनट में क्या क्या घिरा झुकनी का तोड़ लेंगे। अब बात करता है। उतरै छी, चलो ना। चलिए उतरिए, उतरै छी, उतरिए। अरे उतरो ना हाथ में, उतरिए, आइए आइए, नहीं तो हथकड़ी लगा के हम तुमको ले जाएंगे अपना ऑफिस। ठीक छै, समझे कि नहीं? जल्दी उतरिए, जल्दी उतरिए। एगो मौगी के जैसे पकड़े है ना, तुमको ऐसा ही पकड़ेंगे। आखिर उतरो, पहले उतरो। हाँ, उतरते छियै। तो अरे बहनी, ग्रुप लोन उठाने वक्त में होता है, और ग्रुप लोन उठा कर छाड़ मार करना होता है, और जब पैसा मांगने आते हैं तब एकदम 6 पर नुका जाते हैं, 4 पर नुकाते हैं। अब की होते गे मांगे? बहुत तुम लोग दौड़ाए हैं हमको, बहुत दौड़ाए हैं। अब नहीं दौड़ने वाला हम काम करेंगे। अब तो सोचे डायरेक्ट हम ले जाएंगे अपना ऑफिस पर और रखेंगे तुमको हम। चल चल मुखिया, चल। अरे ये गो भुटिया रहेगा, एगो पचफिटिया रहेगा, दोनों तरफ से लहसुन और तेल करकरा के। हाँ। सोचे दोनों तरफ से गतर में हमको मालिश। अरे हम अहाँ के मालिश क्या करब? अरे हम की अहाँ के मालिश करब? अरे बहु बहन के मालिश करना है। बहु बहन के? हाँ। हम अहाँ के बहु? हाँ। हमर साथे की होता है? अरे वैसा के गोली मारिए, अब ऐसा के हम कैसे छोड़ दे? देखिए चलिए, के हाथ पकड़े छी, करी बात नहीं छै, जो होगा सब हम देख लेंगे हम। अरे छोड़ो हमर हाथ से। अरे चलिए या हो, चलिए, अरे जल्दी चलिए सर, हमरा बहू के लेके चल जाएगा सर। अरे बाबा काहे घबराता है? ये देखिए सर, आ जाता क्या ये देखिए सर, ये है सर। चलो किसी को पकड़ के ले जाता है सर। मारिए सर, क्या बात है? बात बुझिए ना सर, क्या बात है? कोनो बात बुझिए नहीं, आप मार बैठे हमको ऐसे जोर जबरदस्ती ले जाता है। सर होकर सर के मारते हैं ये। अच्छा काम कलेक्टर है, एसपी है रे कि डीएसपी है? सर बताता है, सर बताता है। क्या चीज का सर है रे? क्या चीज का सर है? उठो उठो छोटा। काहे ना बात समझते हैं सर? क्या बात है बताओ? काहे ना बात समझते हैं? देखिए सर, हम गुड मॉर्निंग फाइनेंस कंपनी से है। हाँ। ये मौगी सब हमारा कंपनी से पैसा उठा लिया है ग्रुप लोन। ओ ऐसा बात? उठा के अपने घर में गुब्दी मारा है। तरुआ खाने में होता है और ग्रुप लोन सदामने में नहीं होता है। माछ मछली खाने में होता है मौगी सबके, और ग्रुप लोन सदाने में नहीं होता है। अभी कहिए तो प्यार से समझाना चाहिए ना कि जोर जबरदस्ती कीजिएगा, हाँ गाली गलौज दीजिएगा, मारिए पीटिएगा उसको। सर देखिए, हमको ये नहीं इरादा था कि इस सबको हम गाली गलौज दे, इस सबको बाएं पकड़ के अपना कंपनी में ले जाए। हमको ये इरादा नहीं था। हम सब तो जाते थे अपना पैसा वसूलने के लिए, लेकिन ये सब कितना अच्छी है नुका जाता था। तरुआ खा लेता था आ चार पर चढ़ के सीत रहता था। आ जब हम लोग पहुंचते थे अंगना में तब अंगना में कोई नहीं पता चलता था। अभी के ये तो सर इसको पकड़ के ले जाइए सर, आ गोली मार दीजिए सर। काहे मारेंगे? मारेंगे तो तुमको उठा उठा के, समझ गया ना? सर हम आप केस काहे लिखाता है घूस के? बेइज्जती किया पैसा सर। लेते समय लेते हैं, चुकाने पर नंबर नहीं के चुकाते। भुतिया हरामजादी है। आप लोग काहे नहीं समझते हैं? हाँ? पैसा जो लिए है बाबू वाला खराकी बटा रहा था, जो ले लिए समूह लोन। हाँ? क्षमता था लेने का, देने का क्षमता नहीं है। हाँ? ला शर्म नहीं लग रहा आपको अभी ले जा रहा है आप लोगों को? हाँ? सॉरी सर, पता नहीं चल रहे, नहीं तो बस ले लिए पैसा उठा कर आ घरे में घुस घुस कर खा गेलिए। देखिए ना मौगी के मुंह कान सुन लिया, चल छुचनी वाला है। देखिए ना सर, अभी गए थे इसको अंगना में तो देखे हैं तरुआ छान के मौगी खाया था। एक क्या तरुआ था थारी में तो हम खा गए। पूछिए पूछिए तरुआ खाया कि नहीं, पूछिए। ये भुटिया मौगी, ये भुटिया मौगी के माछ मीट पर बहुत तेज है, एकदम माछे मीट खरीद के खाएगा। अब पैसा देने वक्त में पैसा नहीं देता है। उसको हम अपना आँख से पकड़े हैं। देखिए पूछिए। सर त मछली खाए के मन भेल ताहि दुआरे खरीदला, मन किया छले ना तो वएह से कहले खरीद के आ मछली भात खेबै। ओ मछली भात खाएगी आ सनादे वक्त में नहीं सदाएगी पैसा? दादा वाला था। हाँ? सर एना केला। कब आप लोग कब समय दे रहे हैं पैसा चुकाने का? सर महीने महीने को सधा देबै, महीने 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 नहीं, जल्द से जल्द चुकाना है, ठीक है ना? ठीक है। लेने वक्त में ले लेता है, मुंह उठा के देने वक्त में भागते रहता है। अरे सर एक बात सुनिए। क्या कहते हैं सर? अब जो पैसा जाते हैं लेने के लिए तो प्यार से समझा बुझा के लीजिए ना, गाली गलौज काहे करते, जोर जबरदस्ती करते सर? महिला है ना। लेकिन गाली गलौज करने पर हमको मजबूर कर देता है ये लोग, इसीलिए हम गाली गलौज कर देते हैं। क्या कहते हैं सर जी? तो आपको भी देखना चाहिए ना, चुका पाएगी कि नहीं चुका पाएगी। सही बात। अगल बगल से पूछा कीजिए कि वो कैसा कैटेगरी का है नहीं है। मुंह उठा के दे देते हैं। आप ही लोग आते हैं देने के लिए, आप ही लोग बेइज्जती करते हैं। बोले पूछ लीजिए अता पता कि वो चुका पाएगी कि नहीं चुका पाएगी। सही बात करिए, सही बात। के बाद ऐसा नहीं हरकत करना चाहिए। नहीं सर, कान पकड़े छी, आइ ताई के बाद एहन गलती नहीं करबै। ठीक है चलते हैं। ठीक है जाओ, चलो जाओ। महीने महीने क लोन वाला पैसा सारा भरि देबै। हाँ जाइ छियै। सॉरी सर। सर अबू भरि देब सर। देख लिए, देख लिए सब्सक्राइबर बाबू अपने लोग देख लिए ना, देख लिए कैसे मौगी सब मुंह चमका के ऐठ के बोल के गया है। अयो अहें सब कहियो तो ग्रुप लोन उठबैत काल में उठा लेते, आ पैसा मांगे ला सर सब जेतै तऽ ओकरा पैसा नहीं देते। अक्सर देखे के मिलत अहाँके गाँव घर में एहन एहन महिला रहत कि ग्रुप लोन उठा लेत आ घर में गुद्दी मार के बैठ जात। मीट मांस खरीदे बेर में होए, तरुआ भगरुआ छानि के खाए बेर में होए, आ ग्रुप लोन सधेतै ताहि काल में नहीं हेतै। अहें सब कहियो तो एना करे के चाही, एना किनो नहीं करे के चाही। यो जनैते अहाँ सब ग्रुप लोन उठबै छी तेनाहिते सधाइयो दियो, महीने महीने यहाँ टाइम पर दऽ देबै ग्रुप लोन वाला के पैसा, तऽ ग्रुप लोन वाला किया अहाँके कोनो बात कहत? आँय किया अहाँके डेर पकड़ि के ओ अपना ऑफिस लऽ जायत? आँय लऽ जेतै की मजाल छै अहाँके लऽ जायत पकड़ि के? अरे नहि दै छै तेँ ने लऽ जाइ है यौ। तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती मौगी सब किया है।